बुढ़वा बहिनो हमरा नहीं चाही। अच्छा रे बउआ रे, मुंह में दुइये गो दांत लौकै छै रे दाई। चुप, ज्यादा भाषण नहीं दुनू my बेटा छोरा। बउआ छे मंगला, हां मैं खाना खा ले। हां कहलियो एक बोरा खाद आने के छली बउआ रे। खाद उद छोड़, तोरा से हमरा एकटा बात करे के छलो। कौन? कहलियो कि आखिर कब तक हम कुमार घर में बैठल रहब? आय हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भ गेलै, हमरा नहीं शौक लगे जे हम बियाह शादी उ करती। त हमहूँ देखै छियै, बुझै छी तोहर परेशानी हम बुझ सकै छी बेटा। देखै छी तोरा तुरिया के छोरा सबके 3 3 टा 4 4 टा धिया पुता भ गेलै आ तोहर अखन बियाहो दान नहीं भेलो। की करबही, तोरा से 4 साल 5 साल जेठ बहिन छौ, तकरा भ जतै त न क देबौ तोरा। अब ओकर बियाह नहीं होतै त ओकरा चक्कर में हमहूँ बूढ़ भ जाओ। आय रे जब तक लगाबै ओकरा किस्मत में कपार में की लिखल नहीं लिखल, तो ओकर किस्मत तू हमरा किस्मत में तू लिख देबी। एना किया बजै छै? जत बियाह दान लगाबै छी तत कहै छै कि लड़की त उम्र बहुते भ गेल छै, उम्र बहुते भ गेल छै, आब धिया पुता ओकरा हेतै कि नहि हेतै। हम ओते उम्र के लड़की से हमर बेटा के बियाह करू? बेटा हमर 22 साल के, 25 साल के, 30 साल के, 32 साल के छोरी से बियाह करू? कथी हम कही? हमरा ई लगन में तू हमरा बियाह शादी करवा दे, कह देलियो। रे तोहर ई छोरी चक्कर में हम पड़ल रहबौ, एकरा चक्कर में पड़ल रहबौ। हां तोहर को अपने बूढ़ भेल जा, हमरा चानी पर के केस उड़ जेतै तब तू हमरा बियाह करबे। एना किया बजै छै? ई जेठ छौ तोरा से 1 साल 2 साल और 5 5 साल के बड़ छौ, एकर बियाह भ जतै त न क देबौ। एकर ई जे बैसल रहतै आ तोरा जे क देबौ त समाज एकर जिंदगी में कहियो नहीं एकर घर बसऽ देतै। कहतै की कारण छी जे 5 साल जेठ बहिन कुमारे छी आ छौरा के बियाह क देलकै मतारी। हम कुछो नहीं जानै छी। तू रुक ना, एकर कैसहु एकरा जात के ही ले लगा दै छियै, बियाह भ जतै अरे क नहीं देबौ। होई त कोनो आन्हर नेंगरा लुल्हा देखी ना, बूढ़ पुरान ककरो से बियाह करा दी ना। रे अखन सबके चाहिए एकदम नीक लड़की। हां बियाह होबे नहीं करा, नीक लड़की या नीक लड़का खोजै छै अखन। देखी त भसा दियै कतौ। हां ककरो से बियाह क दही, एकरा चक्कर में हम नहीं रहबो घर में, जे कह देलियो हन। ई छौरा के की जाने गेलियै, कोनो कान फूकै छी की की, ओकरा बात के टेंशन नहीं रखिए। की करबही, देखी हमरा त बेटी छै तो उ बेटा छी, त दुनू के परेशानी हमही बुझबै, दोसर कोनो नहीं बुझतौ। ओकरा बात के दिमाग में नहीं लगैहा, ठीक छौ? जहिया बियाह दान लिखल होतै होबे करतै। जो खो की करियै, बेटा छी त हमरे, बेटी छी त हमरे। हमरा त ई औरी कटै छी त अपने दर्द होइए, ई औरी कटै छी त अपने दर्द होइए। छौरा के माथा की कऽ देलकै इसके से नहीं जान। देखै छियै आइ जा कऽ जे यौ सुन न, हमरा कहै छी? हाँ बड़ी रेस में जा कहू ने, रहल की? छी। कोनो चीज याद है कि नहीं याद है से पहिले कहू। पैसा जे लेलियै से बिसरि गेलियै? नहीं बिसरबे के नहीं, याद है हमरा। त एतेक अंगना में आदमी सब अथी घर पर समाद भेजै छी। एक दिन अंगनो गेल रही त नहीं यहाँ रहियै, से कहू। देखियो कि हमरा काम घर काज में के टाइम बड में सब काम करे चल जाए, घर पर कोई नहीं रहे। त इएह बुझियौ काम काज के टाइम छै, अहाँ अपन काज करे जाइ छियै, अपन काज करै छियै घर में, आँय? आ हमर काज नहि हेतै से कहू पहिले। किया नहीं हेतै? की कहै ला चाहै छी? अरे त पैसा लेलियै से देबै ना, 5000 रुपैआ जे लेने रहियै से बिसरि गेलियै? की कहै छै, की कहऽ से चाहै कहीं छी? जाइए, पैसा लेलियै त पैसा त देबे करब। अगर धान उन कटाए है तो बेच उच के दे पैसा, कैला टेंशन ले। देखियौ धान उन कटाइ छै हम से नहि बुझै छियै, हमरा घर में बेटा बीमार है, अपन देखै छियै हमरा मोन खराब अछि, बुझलियै? हमरा बेटी के से मोन खराब छै, हमरा पैसा दिअ, हम से सब नहि बुझै छियै। आइ कते दिन भऽ गेल? 2 साल भऽ गेल पैसा के। 2 साल हो गेल, ओकर सुइधो चले है ना, तो तऽ सुइधो सुइद लेबै ना। सुइद लेब हम मरि जाब तब अहाँ हमरा सुइद लगा के देब, से कहू पहिले। नहि दै के मन है तऽ कहू जे हम नहि देब, तऽ बुझबै हमर बेईमानी कऽ लेली। देबै केना नहि, देबे बुझलियै? करब, तें ने लेने छी, तें ने एते रुआब से बाजि रहल छी कि हमर पैसा दिअ, पैसा दिअ। केना नहि नहि एना रुआब बजती से रहै, बजबै? हाँ। कहै छै दै कला में कोइ नहि जाने, लै कला में सब जाने। तऽ ई तकर पर है अहाँके, जहिना हम चुपचाप देखियौ, देली, जँ तहिना एते दिन हमरो ने रुकली, चुपचाप दऽ एती, से एते कहू दिन पहिले। रुकली, 10 दिन और रुकि जा, पूरा हो जाए है, हम पैसा अहाँके दऽ देब, बुझलियै? हम नहि 10 दिन रुके तुके वाला छी, हम आबै छी रास्ता दुरा पर पर मुखिया आने सरपंच के लऽ कऽ, से हम कहि दै छी। एकरा सब झाड़ू लऽ कऽ हमरा होइत रहैया नहि ने बाहर छोड़ि देलक, बाहर देबै। बौआ अंगना बाहरै छियै? हाँ काकी बैठू ने। आ माँ कतऽ गेलथि? नहि पता केनहु हेतै, एनही आर में बाड़ी में गेल हेतै, लत्ती आर के पानि तानि दै लए कोरिया। सब बकरी से चरा देबै। कखन अयली? एलखिन तऽ अभी तऽ तुरन्ते एबे केलियै ने, तऽ देखलियै सुनै छी अंगना बाहरै छथिन, हिनका खोजलियनि तऽ छेबे नहि केलखिन, से कहू पहिले। सब चीज जो ने के लाल चाय बना दही। नहि बैसू ने बुआ, चाय नहि कोइ बात पीबै। नहि, हम बनबै छी। कतला चाय पीथिन? बैसू ने। से पहिले कहू, अंगना से पी कऽ एलियै हम चाय। हम की आर सब कहथुन? ठीक ठीके छी, अपन कहू। हाँ अपनो तऽ ठीके छी तहन ने एली हन, से पहिले कहू। कहलियनि बहुत दिन गेला भऽ गेलै, कनि जाकऽ भेट घाँट कऽ अबै छियै, बुझलखिन? देखथुन ई कलुआ जे छै से कहिया पाइ देलियै, बुझलखिन? अच्छा 2 साल भऽ गेलै अभी तक राखने ककरो देबऽ वाला समय नहि छै। आ से मांगै छियै बौआ घरमे बीमार छै बुझलखिन, कते सर्दी खांसी के टाइम छै, देखै ने अपन से मोन खराब है आ मांगै छियै तऽ नहि दै। हमरा अपने घरमे सबके माथा पीराइए, ओ तेहन आदमी छै। आ कहलियै हम तऽ कहै छै जे हम 10 दिनमे देब, अखन नहि देब, उल्टे रुआब से की कहै छथिन। आब तऽ दऽ देने छियै तऽ कहुना कऽ तऽ लैके है, ओसरैके है एकरासँ, से कहू। हम तऽ अपने टेंशनमे जी रहल छी तऽ हम की सुनू। अहाँके तऽ पैंचा उधार लेले यऽ तऽ देबे करत आइ न काल, ओ टेंशन कोनो टेंशन होइ छै जनै छी। की भेलन हिनका? छोटे रहै छौड़ा छौरी तऽ चलि गेलै मनसा कतऽ न कतऽ, बाप से गड़बड़ाबे आब हो गया। हमरा टेंशन के मोटा राख देलक माथ। ई तऽ सब बुझै छै, कहथिन ई तब से पहिले कहतै तऽ ओकरा नामसँ सिन्दूर ई करै छथिन से कहत। सिन्दूर करै छी, लाठी पहिरै छी, उ ठीक छै, लेकिन ई छौड़ा छौरी के तऽ कहुना कऽ के हमरा हिले लगाबे पड़तै ने जात के। हाँ तऽ संजीवा के बियाह करथिन ना। सोचबो करै छियै तऽ जतऽ जतऽ बियाह लगबै छियै, हमर बहिन लगेने छलियै, भौजाइ अपना नैहरामे लगेने छलियै, सब कहै छै उमर बेसी भऽ गेलै, उमर बेसी भऽ गेलै। उमर तऽ सहीमे बेसी भइए गेलै, 25-33 साल उमर भेलै, कम नहि ने भेलै, लेकिन पातर दुबर छै नहि पता चलै छै, नहि पता चलै, लेकिन तैयो जानि जाइ छै। देखथुन जानि जाइ छै। छौड़ा कहै छै, छौड़ा कहै छै कनिया कि आब ओ सियान भेलै, जवान भेलै, साथी संगत के देखै छै बियाह शादी होइत, आ ओकरा तुरिया के छौड़ा सबके बियाह शादी भेलै, 3-3 4-4 टा बच्चा छै, तऽ बाल बच्चा सियान भऽ जाइ छै तऽ माय बाप के बुद्धि देबऽ लगै छै। हाँ बुद्धि देबऽ लगै छै। हाँ तऽ ओकरो मन होइ छै बियाह दान करऽ के, लेकिन अहीं कहू अब ओकरा से 4 साल 5 साल के छौरी जेठ छै, एकर जेठ बहिन के बियाह नहीं होतै आ हम ओकरा कहियो दियौ अगर बियाह छौड़ा मंगला के, तऽ ई समाज के लोग हमरा बेटी के कहियो बियाह हुआ देतै नहीं। केना पहिले ओकर करथिन तब ने, बड़ के बियाह हेतै तब ने छोट के हेतै। देखथुन बियाह आइ नहि काल्हि हेबे करतै, ई टेंशन नहि लौथ बुझलखिन। आ मंगलो बुआ के समझा बुझा दथुन, ब्रह्मा जी जकरा संगे जकर बियाह ओकरा हेबे करै। इम्हर के छौड़ा हमर एकोटा बात नहि मानै छै, एकोटा बात। बेटी छियै बुझलखिन। आ सुनो तंगना मे बहुते काज छै, आब दोसर दिन फेर एबो नहि करै छी। की कहै छथिन काम छोड़ि कऽ केना कऽ चाय बना देने होतै पी लियौ ने के? नहि नहि अपने अंगना मे पी कऽ आयल छलियै बुझलखिन। एबो करै छी हेंगा पालो लइए के आबै छी तऽ की करबै से कहत ना फेर एबन कनि देखबै। हाँ देखबै, कोनो लड़का भेटतै ने हमरा तऽ हम कहबै। बियाह शादी बेरी बेरी नहि होइ छै, एके बेर होइ छै, तऽ कनि बात तऽ बुझले छै। ठीक छै देखबै। अपना जानते तऽ सबके कहै छियै, कतौ लागि जेती भऽ जेती तऽ एके सालमे दुनू के कऽ देती आगा पाछा। ओ चाचा सुनो सुनो, बड़ा स्पीड भागल जाइ छलै की? ओ टेंशन है, एक तो हमर मम्मी पापा खेत काटि रहल है धान। हाँ अभी सीजन है धान के। हाँ आ ई जे है एगो नहीं है ई औरत वहाँ बगल के हमर, ओकरा से हम पैसा लेने रहिए। अरे अंगूरी चाची। हाँ अंगूरी चाची, ओकरे से हम पैसा लेने रहिए 5000 रुपया, हमरे पढ़ाई ला ले ले रहे पप्पा से, अभी तक नहीं दिले। उ आई टोकलक केना नहीं, हमरा अजीब लगल। आब धानो उनो कटा ओकरा बहुत जरूरी, ओकर बेटा के तबियत खराब है से वएह कहलिए कुछ हाथ कनि चलाबऽ ना। तऽ हमहूँ तऽ 6 महीना से घर पर छियै, हमरो कहाँ पैसा उसा जे है अखन हाथ पर। वएह सोचलिए तू मिलला हन कनि कहि दै छियै, एना फेर जोगाड़ करे पड़तै बुझला। वएह कनि कोइ टोकि दे तऽ नहि नीक लगे, आब लेने छियै रस्ता पेरा टोकि दे बुझला। हाँ ठीक छै, देखऽ कोनो व्यवस्था कऽ दहऽ, हुनका उपाय लगा, हमरा तऽ नहि हो जे हम चला देबऽ, ओकरो जरूरी है। कतऽ चलि जाइ छै एक राति अंगना मे नहि रहै छी, चलि अयली लोक के अंगना न्योता देने फिरे चाही कि हमर ई उमर भऽ गेल अखन तक हमर महतारी बियाह नहि कऽ देलक हमरा। हाँ कहै छै जब तक बियाह नहि भेल छौ तब तक तू घर मे रह। तऽ कनि भाभी लग बैठल एक भर गाँव के लोग हमरा चाय चाय केने रहैया, बेटी के एते उमर भऽ गेल बियाह नहि करै छी, बियाह नहि करै छी। लोग हमरा कहै छै कि एकरा पाइए नहि छै ताहि दुआरे बियाह नहि होइ छै, आ हम की कहियै ओकरा कि हमरा बेटी के उमर बेसी भऽ गेलै ताहि लेल बियाह नहि होइ छै। जे तू अंगना से किया निकलै छै, गेल रहै छी अंगना से, के कहै छै चलो निकलऽ लगे, अंगने अंगने जाइ छै जे मौगी सब हमरा पर तर देबे। आँ जे बेटी बूढ़ भऽ गेलै घर मे रखने छै, एकटा छौड़ा हमरा चैन प्रधान केले है। आँ किया नहि करतै, ओकरो उमर भेलै, अखन हमरो घर में पोता पोती 4 टा 5 टा रहे। कथी करियो उड़हर जाइयो हमे जो ना कतौ मरि जाइए गे, ट्रेन बस में कटि जाइए जे मिलतौ न ओकरा से कहलिए लुलुबा लंगड़ा जे मिलतौ न कन्हा कोता तका से कहलिए जो जो, अब हम तोरा से थक गेली। बाप रे बाप 2000 गाँव में तोहर रिश्ता हम लगेले हो। खाली कहै छै कि पर उम्र बेसी छी बियाह नहि होतै, उम्र समय बैसल रहै छै, समय तऽ पानी जकाँ बहैत रहै छै। तऽ हम कथी करियो, हमरा कथी कसूर छै? आ कि हम घेगा छी कि बता छी कि बौक छी? तऽ तू अंगने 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 किया जाइ छै गे? हाँ जकर 16 साल के बेटी रहै छै से नहि जाइ छै अंगने अंगने, नहि जा दै छै ओकर बाप महतारी। आ ई जाइ छथिन लोकके देखाबै कि देखियौ हमरा ई उम्र भऽ गेलै, हमरा माय बाप माय हमर रखले छै, बाप तऽ मरकी वाला गेलै टुनकी वाला मरलै कि जीलै कि जाने गेलियै। जोन बेसी जुआर छूटे छौ बेटा के लऽ कऽ, जोन बेटे लऽ कऽ रही। तोरा चलते हमरा बेटा के बियाह जो ना मर जाइए उमरे ककरो लेके चलि जाइए नाको चैन कऽ के धोचिया धऽ देले है हमरा जिया के मन नहीं करी एकरा सबके चलते। यौ मंगला बुआ। हां अहीं के खोजै छली हमरा छलियै। हां की ठीक छी ना? हां ठीक छी। अहाँ ठीक छी? हां घर आयल छली त अहाँ त नहीं छलियै घर पर। अब घर पर थोड़ी रहै छी, कन दोस्त यार के साथे एनी ओनी घूमे फिरे ला चलि जाइ छी। सुनू ना की एगो खुशखबरी कहै छी बुझलियै? अहाँ के बहिन नहीं है शनिचरी? हां ओकरा ले एगो लड़का हम खोज देली हम। सही में? सही में। ठीक। अरे बाप रे, तो मन के बात हमरा कहि देली। खोज दे लड़का नीक है ने? लड़का बड़ सुंदर छै बुझलियै? हाँ। लड़का जे छै से जॉब करै छै, सरकारी जॉब छै। अच्छा बुझलियै? आ ओकरा जे ई छै मतलब जे 5 साल बियाह के भेलै आ की कहै छै घरवाली खत्म भऽ गेलै, कोनो बीमारी भऽ गेलै बुझलियै? आ 2 गो बेटा छै। अच्छा यानी 2-3 लड़का से हमरा बहिन के बियाह करावे ला चाहै तऽ छी। बहिनो के तऽ उमर भऽ गेलै। उमर भऽ गेलै के मतलब की? उमर भऽ गेलै के मतलब कि हमर बहिन कुमार भऽ रहा है आ 2-3 से करते बियाह? देखियौ तऽ एना जे बजै छै अहाँके माय कहने छलखिन जे देखबै एगो लड़का। हमर माय कहने छलै के मतलब नहीं कि 2-3 से बुढ़वा से ककरो से बियाह करा देते। तऽ ओ बूढ़ भऽ गेलै, 30 साल के ओकरा उमरो नहि हेतै। अहाँ बहिन 32 साल के। एहन बात नहीं बाजू, बजली बुझलियै ने? जे बजली से बजली, दोबारा नहीं बाजू। देखियौ एना नहीं बाजल करू। आयो नीको कहि देली त अहाँ के खराब नीक हमरा की कहबियै? नीक नहीं कहली त कथि कहबियै? कोनो कुमार बार लड़का खोज दिते एगो बात। कुमार बार लड़का खोज। अहाँ मोसमा छी, अहाँ विधवा छी, अहाँ 2-3 से कह लिया सबसे बढ़िया रह। कह लेब अहीं के बहिन करत बुझलियै? अपना बहिन के जे बियाह करमे देखबै तैया करा से करब। अहाँ जाके मोसमा छी कलब 2-3 से बच्चा भऽ जाय 2टा ओनाहि तो बान्हल घर आ जलमेल बेटा केकरो केकरो नसीब होय जाके कह लिया। हमरा के करा दियौ। जाओ अपना बेटी के करवा दो, अपने कलब सब कर बेटी से सनुरा ले। मरनाइए सब चीज के समस्या के समाधान नहीं छै। मरि जैतियै तऽ दोसर के कथी लेतियै, अपना जान जिंदगी से चलि जैतौ। की करतियै? हमरा मरे के सिवा दुनिया में बचले रहे। भगवान जे एहि धरती पर भेजलखिन है से नीक कर्म करऽ के लेल ना। आ ई जे अहाँ करै जाइ छलहुँ ने, ई तऽ जिंदगी में सबसँ पैघ पाप छै। देखियौ अगर अहाँ हमरा से बियाह नहीं करती आ हमरा अहाँ नहीं बचैती रहे तऽ हमरा मरैये में भलाई छलै। आब अहाँ कोनो तरहके चिंता नहीं करू। अहाँ हमरा से बियाह कऽ लेलहुँ ने, कोनो तरहके दिक्कत किछु नहीं हैत अहाँके, बुझलियै ने? रानी बनि कऽ राज करब अहाँ। चलू। उ मोटकी मौगी मसमतिया केते मजा 2-3 से बियाह करा दे अपना बहिन के। कहाँ गेल मैं? की भेलो? की भेलै? रास्ता में आबै छलै बुझली, ओ मौगी ने हो मटकी दाँत वाली। हाँ। से हमरा घेर के की कहे बौआ रे एना ना बात जे तोरा बहिन एकटा लड़का देखली हन, 2-3 लड़का 2टा बच्चा है, ई बताई त 2-3 से हमरा बहिन के बियाह करबै? तोरा कहलकौ? हां एते झगड़ा कैलिए, झगड़ा की कहिए, एते बेइज्जत कैलिए छौरी के, तखन से अपनो करै छी घर में। छौरी चलि गेलै के मरे के देखी गे ना बौआ रे, देखही ओकरा नसीब में की लिखल छै से नहीं जान। देखी ने के मर गेलै नहीं गेलै, तमसा के निकल कत्ता चलि गेलै छौरी गे? कतौ चलि जतै त तोरा कहै छौ कि झगड़ा नहीं करही, ककरो से बियाह शादी करही। हम कहै छियै कि तू घर में रह, कतौ नहीं जाही, सब चुटकी लै छै कि एते उमर में जा। के भाई के ई कथी भेलै गे? के छियै आगे? की केलही गे? जे देखै छी तू से केलियै। बाप रे, तू बुढ़वा से बियाह केला तोरा भेटलौ रे ताई कतौ से उठा तू ही कहली ना हैं जुड़हर जो मर जो खप जो कोनो बुढ़वा संग कहया। जे हम त तामस में कहली गे दो छिया, हम की जाने के लिए। तो गुस्सा में my बाप केकरो कहते त केकरो से बियाह करे त बुढ़वा डुआ से। ए एना नहीं बाजू, एते जे शान अहाँ सब देखबै छी। ए त बापो के उमर के नै छै, बोहक पोता अहाँ के हम कहै छी अहाँ साउस लागब हमर ना। रे कथी के सास रे? रे चुली में धऽ देबौ तोरा। चुली में धऽ देबै? तू हमरा ससुर जकाँ जब धिया पुता के पैदा कऽ कऽ आ ओकरा नीक जकाँ नहीं राखल तऽ कथी ले पैदा केलौ? सरदुआ तोरा उमर के तऽ हमर ससुर रहे। ऐसे देखी त ओकरा अखन हम ए सुनू पहिने एमहर सुनू, कोनो छौड़ा छाती से करबो कैले त छौड़ा छाती से करत जब बेटिए नहीं बचत रह त कतऽ से छौड़ा छाती से कथी करै छलै? कथी करै छला? ए नदी में कूद के जान दिया वाला छला, तखने हम पकड़ नीक रहते। बुढ़वा बहिनो हमरा नहीं चाहे। अच्छा रे बौआ रे, मुंह में दुइए गो दांत लौकै छै रे दाई। चुप, ज्यादा भाषण नहीं दुनू my बेटा छोरा समझ गेल? वो दांत दुगो झड़ जात त ककरा लेके रहबे? ज्यादा भाषण कथी करबे? त बियाह केलही त उधरे से घर रहती ना बुढ़वा घर में, त हमरा कथी ले? बहुत पता तू महुआ सहिए घर जाय छी। तोरा सबके देखबै देख जाइ लेलियै ने। आशीर्वाद ले लायल छी तऽ जो निकल अहूँ निकल कहै यहाँ से। छलहुँ जे अहाँ बूढ़ छी, केना हमरासँ अहाँ बियाह करब? आब देख लेलियै ने, हम अहाँके अपन छी आ की सब जे जन्म देने अछि से अरे अहाँके जाओ ना, अपन अछि। जाओ निकल यहाँ तऽ से। छै अपन भेली एकरा ला, लेकिन ई बहुत जल्दी सुहागिन से रर भऽ जेतै तोरा चक्कर अब में। ओकर किस्मत में उहे लिखल छै तऽ कथी करबी? आब जे सुनियौ। होय के हेतै से हेतै। जो हाँ। आशीर्वाद ल ना, जो। चलू चलू। रे बौआ, ई आब तू की कान खींचने बुझी के एकटा माथा पर से बोझ हटि गेलू। आब झट सन ई लगन में हम कोनो लड़की देख के हमरा बियाह करा दे, टेंशन हटि गेलू। इहे काल छलो जब तक छलो हमर बियाह नहीं होइ छलो। की जाने अब तऽ हमर बियाह भऽ जेतै ने, रखतै कि नहि। आब तऽ हमर बियाह होतै ने गे। हाँ, तऽ लोग पूछतौ ने तऽ कहियै कि मामा ओतऽ चोरा के मंदिर में बियाह करवा देलखिन मामा। हाँ तऽ से कहि देब, चल हमर बियाह करा दे।